हंसुआ बोरा तऽ लऽ लेलियै। हमर गाय गाय भुखले है, भैंसियो भुखले है। अकेले जे एते रौदामे घास काटे हम जाइ छी। ओकरा कहबै कनियाके जती कि नहि जेतै, नहि जती तऽ ओकरा लऽ जबी। हम अकेले जाउ घास लाबे एते रौदामे? हमर गाय भुखले है। दीदी कते रौद है, एते रौदामे हम केना घास लेबै? कनिके घास कटबै? एक तऽ एकर कनियाके घर कते दूर है, थाहे नहि चली है। कमलपुर वाली कनिया, हे कनिया, ये घास लाबे नहि जाय? चलू। ए दीदी, कतऽ जाइ छियै? ए कनिया, हमर गाय भुखले है, भैंसियो भुखले है, चलू ना घास लाबे। अते रौद में? तब ओकरा सबके भुखले छोड़ि दिअ? हम कहलियै अहूँ जायब, ताहि दुआरे एलियै बोलाबे लागी। कतऽ चलू? हमरो जाइके छै घास हँसुआ बोरा लाबे। लऽ लू आ चलू ना। हे तऽ हम लै छी हँसुआ, कतऽ है? चलू, एते एते रौदा है, देख कनिके घास काटब यहाँ भाय छै गाय। दीदी, बोरा लऽ लै छी। हैं, लऽ लू ना, चलू। हाँ, चलू चलू, हमरो घास लाबे जाइके है। चलू ना, चलू। हे बड्ड रौदा है कनिया, ये की कहै छी? बहुत रौदा छै दीदी। दैया, अते रौदा हम कतऽ जाउ? हम तार घास कटला पठा के अपना जला ओकरा सकबे नहि करी के। अते रौदा में के एबे नहि के चौरी में असगरे के मारि पड़े तब घास कटा जाउ असगरे। देखै छी केओ जगह चलि जेबै असगरे ना घोड़ा। चलू ना, चलू। चलू ने दीदी। बौआ के चीनी छी। आइ बौआ, कथी करै छी बैठ के अकेले? भौजी, अहाँ छियै? हाँ, कथी करै छी अहाँ अकेले बैठ के? हम माय घर से घास कटला पठा देलकै गा आ ओहि केओ तऽ हेबे नहि घास कहाँ कटला। जेबै बौआ घास लाबा? हाँ। चलू ये ना, चलू, हमरा तीनू हम गोटा तऽ चलू, घास लाबा। जेबै। चल। तीनू के मिलके घास काटि लेब तऽ चलि आयब। चल आइ कनिया। हाँ दीदी। चलि तऽ एलियो, आउ ना, आउ ना, काटू ना। बैठ ने दीदी, आयल बड़ घास हे, हमरा लगे काटि लै छी, हमरा भऽ जेतै। हमरो भऽ जेतै। हमर गाय तऽ आरो भैंसी एते भूखल है कि बाते छोड़ि दियौ कनिया ये। ताहि दुआरे अहाँके कहली चलू कि। ये दीदी, हमरा हाथ में धारो नहि कटेबो नहि करी। हे कनिया, चलब कुटाबे। ये एगो अपना गाँव में नहीं हवा, कथी नाम है? बेचू। कथी? नाम है बेचू। हाँ। से बड़ बढ़िया कुटी है हसुआ, बुझलियै? जाबे अपना सो ना कुट्टा लेबा, चलि आयब देखै आ छी तब अपना हमरो संग घास हाथमे। कटै आयब। धार नहि, एको मुट्ठी घास नहि कटाय, अहाँ कहै छियै। हमरा अपने नहि होइए घास कटलियै दीदी, हँसुआ में धारे नहि। हमर ससुर जे है, कहबै कनिका हसुआ कुटा के आनि दियौ तऽ हमरे पर फोच फोचाइत रही। ओना ओना बुढ़बा भेल गा। उहे ने, आब हम पुतहु भऽ के जाउ गाँव में, कहू तऽ हसुआ कुटा दे आ जेहने नि तेहने हमरा हसुआ से घास काटे पड़ैया। टेंशन नहि करू दीदी, अपना दुनू के चलि जायब आ कुटा के लाबि लेब। ए दीदी, एकटा बात कहू? ये कनिया, हमरा ओनी आबे दू तऽ कहब, हमरा रोजा लग एनी। हे ये घास दीदी, नहि हे होइए काटल। सुनू ना। आँय? अपना सुन तऽ घास काटे ला काटै छियै। हाँ। हमरा डर लगे, कोनो खेत वाला देख लेत, अपना सुन के घासो छीन लेत आ मारबो करत। केना मारि देतै? एते फ्री के ही मारि देतै। ये दीदी, बाली में अपना सुन घास काटे छै, मेहनत से उ लगै नहि है गिरहत। ओकर आम के कुछो नुकसान करबै तब न कनिया, कैलौ ना बजै छी अहाँ? आइ बौआ, अहाँके लायक तऽ मन भइल छै, घास नहि होय अहाँके काटल? आइ ही कहाँ न ओकर डर नहीं सुनलियै हाँ ये बौआ, नहि टेंशन करू, काटि लू सब कोइ मिला के घास। दैया गई। हे, हमरा घासो काटल नहि होइए, माय केना पठा देली से अथी भेलै। हे बौआ, टेंशन नहि करू, हम दुनू कोइ छी नहि? हँसुआ के अंदर धारो नहि हँसुआ में। यो हमरो सन घास में धार नहि तऽ हम दुनू के घास काटि लेब नहि तऽ अहूँके काटि देब रे दीदी। एकरा भी बड़ काटे है कनिया, हे हमरो काटि दे, छोड़ के नहीं भागब हम। रे दुनू के हम काटि देबै, बोरा भरि लेबै, हमरा बोरा भरा दे नहाय हाल के। हाँ, भरू ना। तऽ हाले हाले काटू ना, सबसे फर्स्ट काटू, गोरो हाथ के काटि देबै। ये दीदी, हे हमरा कने काट दू, हमरा बहुत माल जाल है, के कमे केना कर दैया हे कनिया। एगो तऽ हो हो छै हे हे हे, के ये बौआ, हमर हे हे आके के भैंसी होत, हमरा चारि चारि आँय? भैंसी हमरा। हे, कथी है, कथी है? के कहलक अहाँ सबके घास काटे लागी? ये घास देखलियै तऽ काटे लगलियै। घास कथी? हमर भैंसी कथी, हमर भै गाय भैंसी आरो कथी बकरी सब हमर बुझाय हमर मुँह देख लेतै, कहते हाँ मालिक हमर खाना देतै, मुँह देख के ओकरा पेट भरि जेतै। नहि छै काटने, दुई मुट्ठी काट लिअ अभी तऽ तक। दुइये मुट्ठी हमर हमर खसीन बकरी सब नहि खेतै दुइयो मुट्ठी? हे हे हम खाली घास तऽ काटै छी, कोनो अहाँके आम में छूछा करै छी? उहे हमसब? गाय भैंसी हमर सबके खेती तब ने दूध दे देतै आ बच्चा दै बकरी एकरा सब। सबके जते खेत पता रही तते ई सब रही रेजमा मक्खी करै तू की बन कते घास काट ला के तऽ कते देखी हवा एक मुट्ठी एक लू घास पर घास वाला बन छी तेना, मतलब कोई खेते नहीं होते, घास वाला बन हेबे। हमर खेत में केला चलाबै छी काटे लागी? हे बड़ भग लाय के बात कहियो ना बे खेत। हाँ तऽ थूक फेकला नहीं बा खेत में। थूक फेंके केला गेला तऽ नौटंकी टपली मारे के करै गेला छी हमर अहाँ। खेत में। नौटंकी करै छी अहाँ। हमर खेत में अपना एकटा आवाज टपली से अहाँ चिचियाइ छी भाषण अहाँ। करै छी। जे ठोट के आवाज से चिचियाइ छी अहाँ हाँ। सब, बक। जाउ एतऽ से। जिंदगी में घुल घुल। हाँ, हमर खेत में टपल हम कहि दै छी से पहिले। हमरा सुन के रोप दिया लेकिन दुनू हाथ रोप दिया। ए बहुते जन सब हमरा भेटे। हे बड़ खेत वाला बन छी, हमरा सुन के कहियो ना काम लागत। नहीं। आ देख के हम रोप वाला रोप दू धान बहुते तऽ दुनू हाथ रोप दिया। हाँ, तोरा सन बहुते हमरा जन भेट जाय। हां, हम देख लेब हाँ, के देख रोप लेब, दिया जो। अहाँ के। ये दीदी, चलो। हवा देख, ये खेत में देख, कैसे तऽ कटलियै तऽ नहि कसियै? जाओ जाओ, अहाँ सबसे के मुंह लगते? तऽ एकरा सब लोक जाके ए, मुँह लागे। जाओ। अपने ले फटाफट बाप रे बाप, नमकीनी सब है सब। नमकीनी छी का? बाप रे बाप। चलू ना दीदी। जाओ जाओ हमरा खेत में आबि दोसर दिन देखब तऽ जेबी तऽ हमर घास सब सब कसि के लऽ गेलै ने, अनदिना देखबै दोसर दिन हम अपन खेत में तऽ दुनू टंगरियो तोड़ि देबै आ जे घास काटले होतै आ घास हँसुआ बोरा सब छीन लेबै। ते या के हमर दवा छली के दीदी है आइ अपना सबके जतरा खराब कऽ देलकै। घास होतै कि नहि होतै, रौदा भऽ गेलै। आ ये घास भऽ गेल। आ ये कतऽ सवेरे चलि एलै पूरा घास काट। देखियौ दीदी, बोरो भरि गेलै। देखियौ कते घास भऽ गेलै। हमरो सबके दऽ देब कनिका घास। ये यहाँ के घास दऽ दू ना। ये ये के की ने बुते घास ये। हां ये है छोड़ दे ना ई सब घास केना ओकर काटल कसी। चल ना हमारे घास काट ना। हां चलू काटि लेब अपने आउ। एकरा तऽ औरो मारे घास अभी कटे कनिया के काटू ना घास। सब घाट छीन लेलकै। हमरा जे पप्पा के कह तई हंसुआ केहन है, मन जरा के हमरा धो देले है। ये कते कटे छै जुआल घास आ के भैंस खाइत हैं ये बौआ हमरा भैंस तबे घास काट ले केनो जुआल काटि जी ना त भैंस खा लिया पेट फुला ले। आ कनिया हमरे भैंसी लेखा अहूँ के भैंसी खा ले अब हैं। हमरो भैंसी जुआल सब खा ले ई घास सब, तैला जुआले घास कटी छी। कनिया ये हाली हाली काटू ये बड़ी खुना एला भ गेला घासो नहीं भेल। फेर ओइ खेत में चलब एतबा दूर काटि लो आ फेर दोसर खेत बोरा में भर तब ना जेबे दीदी। हां काटू ना। अहाँ के बोरा भरि गेल हमरा। तो ये हे हमरा चाचा के भैंसी अहाँ सुन लेने को भैंसी नहीं। काटू ना काटू। चार गो भैंसी घास हमरा खिया दे आगे काट हाली हाली गए चलिए ओनियो। ये दीदी अहाँ के घास नहीं भेल हबे। अहाँ के देखो बकरी कते खाइत भैंसी, हमरा त चार चार गो माल जाल। ये हमरा भैंसियो है गायो है। रे बिल्टू हो रो रे देखी न रो, दू तीन गो तो गांव के लेडीज बुझाए हो रो, बहुत बढ़िया है। चल सुन ना, एही मौका पर दोपहरिया में कोई नहीं, चल ना बातचीत होती तो मिला ले। चल ना पता है? बतियाई थी एतबे। आ सुन ना, चल ना गाना गाते चल चल ना रो। चल। सुन रे पगली तोरा बिना जीबै कोना कोना कोना। अरे ये सब हे रहो देखी ना यहाँ और है। रे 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 बिल्टू। अरे रे बड़ बढ़िया बढ़िया आइटम बहुत बढ़िया ठुंडल है। हैं तखने से बड़ सुन ले आई आई अहाँ सुन के केना देखे ना गीत गाबै छी हमरा बजने रहै छी आई। आइए हमर गाना सुन के कैला अहाँ के झरकी पड़ैया। केना हमरा सब गीत गाबै छी? नहीं चिन्है छी हमरा सबके, अपने गांव के छियै। अहाँ प्रधानमंत्री छी जे अहाँके चिन्हब? ए प्रधाने मंत्री रहते तऽ चिन्हबै नै। नहीं ओ तेना बोल छी हम अहाँ सेठ के बेटा छी से अहाँके चिन्है छी हम। ये ओते बढ़िया एकटा एहि गाना चौरी में। सुनेलियै आ ऊपरी से हमरे सबके उल्टे डांट लगबै हां छी। डोमन अहाँ सुन के कोना गाना सुनबे लागल से हमरा सुन के कोई मोबाइल में सुनने छियै कहूँ हमरा। मंगनी में केकरो बोलबा के पिटा देब तऽ केहन मन होई? केना पिटा देबै? आ सुनू ना कथी कहै छी। हे बड़ बजन छै अहाँके देख हंसु हंसु आँखि में फकी देब कहि दै छी हैं। रे भाई रे हो रे ई सब नै हां बुझाइ नै दालि गलत दै वाला हो। दालि चलेबी तब न दालि डलतै, एना तेना डलतै। आइ हो तोर लुसुर फुसुर कथी बतिया छौ? अरे भाई रे यार नुनिया मिलता है बुढ़ाई। नुनिया हे चाय और में मेरा कहि दै छी आँखि में लगा देब हैं। चुप ने एना नै बाजू ना। अब अब सिलिया के बाजे हमरा। एकटा बात कहै छी सुनू ना। कोन बात? ए पर्सनलो कोन बात तो सबके सामने में बोल दी की। हे त बाजू ना कोन बात जे बात से बाजू। रे गिर ठोल के भात नै एते बे। ये भौजी अहाँ त बॉडी बढ़िया लगै छी। त बड़ी बढ़िया छी त अपना घर वाला छी कि अहीं ला छी? आ ये अहाँ के घर में तार ना जोकरा बहु बेटी सुंदर रखते अहीं ला। ए त कथी कहि देलियै? केना कहबै से? बात बात में के छी से तहरा त बड़ देखने छी बाज। बड़े के दूर के देखै छी। प्रधानमंत्री उधर बोले। रे बिल्टू हो रे रे ले से भागा पड़तो बुझाई। रे तू डेल पुटे ता ललबी तब न हटाय। त सार जो न तो बात करही ना। ले न ओइ बेल हम बतियाई छियै। होते ले कर ले न तोहे कर ले जो न सार। ये यहाँ देते न बहुत ठुंडल ला दै छी। क्यूट लगै छै बजर के। हां ये अब्बा अब्बा मार दे रे रे बचा रे ऊपर ऊपर बजर खसवा छोरा के नहीं बजर खसवा रे तोरा कथि बुझा गांव घर के छोरी सस्ता में हां जखन ता बोलक त जी पर पिटा मार ना छोरा के पर पिटा के लखबा मार लेता हाथ में हमरा नदी के निकल के या तोरी फुटे बजर खसवा नहीं त खसवा नहीं त कौन गाना गाबै छलियै? सुन गे पागली तोरा बिना हम एना एना बजर खसवा लखबा वाला लखबा वाला भाग गेल भाग छक हार गेल बजर खसवा नहीं त खसवा नहीं तने एगो भगली ओनी। ये ननद हे हमरा ननद के केहन बात कहि देलकै बजर खसवा लखबा नहीं मारि लेतै कोरी नहीं पुछतै हाथ में बजर भाग गेली ओनी। ए बौआ ठीक है काम अहाँ कैली है ससुर दोसर घास लाने गेलै चलू अपना लेटो। गे हमर चप्पल ओए भाग गेली बजर खसवा के मार। हमरा तऽ चप्पल दे देखा दे चप्पल लऽ ले अहाँ के। हो बाहु बाहु या अनल दीते फेल आने नहीं पड़बो। ई चार हमरे बीटे पटाट बाइ दई हो। ई अटे ठेला बेला रे बीच में हम माइल थाले। अब अनल दी देना नहीं डूबबे बीच में हमरा पता रहे अपने भाई रहे छाल देने हम नहीं लेबे हम राति धोलो। सार बाल बाल बच लियो वह बिल्टुआ तो सार रेला गेलै के। हम तो केहनो के जान बचा के भगली। हम तो कहली तार जो ये गाड़ी भाग दे हमरा आइ दिन से चोरी मुगी के चक्कर में नहीं पड़बो भाग। गई दैया गई गई घासो नहीं भेलै कोना फेरा में छौड़ा सब पड़ि गेली अपना सब के। बजर खसवा सुन के चलते था ये दीदी। आँय? ये गंज पिया भंग पिया छले लखवा वाला सुन कोई फुट्टा नहीं तन। सचो कहै छै गाँव में जे चिन्हबै एखन गाँव में जे भेटलै तऽ बड मारि खियबै ओहि कुत्ता सबके। की उ तऽ हमरा जे सटिया के जे बज छलै ओ दोगला तऽ पकड़ेबे नहि कलै। चप्पल से मारलियै तऽ हाँ, भागि तो मारबे गेलियै। नहीं केलियै दीदी, हम तो चटनी बना देले बजर खसुआ के। चप्पल से मारली कनिया भागि गेली। कथी कहै छी? टेंशन नहीं कर दीदी, अपना समझाओ गांव में पकड़े नहीं तो खन तखन चटनी बना दे छोड़। प्यारे से मारती जुत्ते जुत्ते खै